आबै, कथी करे नहि करे घरमे दुनू सुति पानि है ततबे धानमे सड़ि गेलै। हमहूँ छोड़ि के चलि जेबै, आइ घर नहि एतै तऽ देखै छियै, काटै छियै कनि काल। आ नहि एलै ने आइ तऽ हम छोड़ि के चलि जेबै, धान तान नहि काटबै आब। भरि दिन घरमे खाली सुतल बैठल रहै, जमा धान आओर सड़ि गेलै। कते हम काटू असगर, कते काम करू। घर जाइ छी तऽ घरमे काम, बाहर आबै छी तऽ बाहरामे काम। कहिले केही काम गरेको थिएन, के के काम गराउँछ यिनीहरूले यहाँ मलाई। यो राखिदिन्छु, आइहाल्छु म, केही गर्दिनँ। हम भिनसरे आयल छियै 6 बजे धान काटला, एखन तक नहि मिललै, नहि एलै। अइ तऽ हम जेबै तऽ छोड़बै ने घरमे, देखी ने। ल ल, खान्छस् भने खा, नभए धेरै नकर। अखुन छुट्टी भेल तोरा, भरि दिन सुतल सुतल। हो, मैले केही काम गरेको छैन अहिलेसम्म। के भयो, म गर्दिनँ, आउँदैन मलाई काम गर्न। आ गेलौ कतऽ एगो? जाऊ न, उसैलाई गएर पुछ। देखी तऽ जमा धान में पानि हुइल गेल है। के अने भयो? जन लगबै ने कुछो, हमरे खाली करो धान काट, ई करू करू, दुनू सुतल रह, बैठल रह, अगर छोड़ि देस बैठ के। ल गर न, रहर छ तँलाई, गर। जो जल खाइ लगे हम नहीं खेबो, जो जो ये तो फेंक देबो, उठा नहीं, जो न खाए खा, नभए नखा, फाल्दे जा। उठा, हम नहीं खेबो, तो फेंक देबो। जिंदगी ओहो की हाल यै? कतऽ रहै छी भरि भरि दिन? कोन आयल घुसरल? ए, अहाँ केना खिसिया गेलियै? नहि खिसियाबै, धान तक जमा पानि उड़ि गेलै, जमा धान सड़ि गेलै। तू दुनू खाली ऐश मौज करैत रहै पलंगी पर। रसे रसे काटू न। आब हम रसे रसे नहि काटब, हम छोड़ि के चलि जाइ छी। जल लगाबे लगे लगा तऽ छोड़ि के चलि जाइ छी हम। जो खेलियै जलखै? खेलियो तोहर मुरी जलखै। आ हीरा बड़ खिसिया गेलियै, आला चाउ चाउ न नियलियै। उ चाउ चाउ लगा के फेंक दै, नहि खेब हम। जो दुनू दुनू जो घर में रहिया, घुस रहल, छोड़ि दै छी, नहि करबो आब धान तान कुछो नहि काटबो, जो। आइ नाराज भऽ गेलियै? कहलियो जो ना, नहि खेबो, ल तऽ उठा के देबो जलखै तलखै भरि खाइ लए नहि देलियै? बैसल बैसल। दिएको खाँदैन मैले, के गर्नु नि? कने प्यार से खिया देबै तऽ की हेतै? किन प्यारले खुवाउनुमा? जोक न, जो न, हमरा तोरा देखै छौ ना तऽ हमरा 100 डिग्री बोखार चलि जाय, लऽ के चलि जो। ए, खाइ लए दही न। खान दिएर म किन दिन्छु? खा लू। जो न, खैया दुनू बैस के घर में, जो न, हम केला खेबो। जो न, खोल न तऽ देखियो एहिमे कथी हौ, कथी लाबने छी, खीर हौ कि पूरी हौ। ओहो, एना के कहू न। एना के कहू न, एना के कहू न, करैत रहै छ भरि दिन। दिमाग हमरा यार खराब कऽ के छोड़ि देने आ भरि भरि दिन। बुझाइ छै गमकै छै। हे बाबा, ई मुरही, ई मुरही खा कऽ भरि दिन तोहर मुरही हम काटैत रहबौ। क्या भेटलौ? के छैन घरमा त, के ल्याइदिनु मैले? मलाई केही पकाउन आउँदैन। कथू नहीं घर में, चाउर नहीं कि दाल नहीं, कथी नहीं, करे के मन नहीं होइ छै कहीं न। आउँदैन मलाई पकाउन, आफै गएर पकाएर खाने। पकाउन आउँदैन आ बिहे गर्न आउँछ, बुझाइ त छली हमर घरवाला। त तू कैला एली बियाह करके? यो चाहिँ मेरो पछि पछि किन लाग्यो नि, त्यही भएर आयो नि, के भयो? तू ही कहाँ पछाडि पछाडि लगल जाइ छियो कार? ए, हम कहाँ पछाड़ी लगलियै? कहे अखुन देखी त। बियाह करे के ओकरो मन छलै ने। त मन छलै त जो दुनू घर में अपन जे जे मन दोसर से करी, हम खेते में रहब। जो न खाली ल जो, नहीं खेबो मुरही खा के हम कथी भरि दिन तोर मुरही के काटबा। ल जो, जो नहीं खेबो, भूखले रहबे, जो। कुरकुरे खाइए तऽ कने। कते भूखे आयल दुनू, देखै छी कते भूखे आयल, अपने लाइब लगै छै दुनू खेल। ए, कते नीक है, खाइ ना। जो न, होइया घर में बैस के। ए, ओते केना खिसिया छियै? ओकर से पहिले ताही के घर वाला छली ने। छली तऽ कहाँ? कोही पनि होइन, यस्तो छ त बिहे गरेर त लाइफ बर्बाद गरेछु। कसैको नभएको बुढा दिएर आफै पक्रेर बस्छ। एलही कैले तऽ अखुन एलही कैले? जो न तऽ जो न, नहि हो गेल। कसो जानी जाइ छै, कुरे बुझै न। खाओ खाओ सुगा। चल, ए अपने हो ले जरा। ई मुरही खा के हमरा सकल भर भर दिन। जो न, जो न, भनसा कऽ के आबि गेल लके, जो न। ए, फोन तावे ई केन की खा लेले? नहि कुछो छलो तऽ नूनो भात लऽ के नहि आबल छलो। जो न, नून भात लऽ के आबि जो न। भनसो ने क्या होइ छै एगो, हरदम बात। मलाई आउँदैन। कने जो न, भंटो ए, के भात लऽ आइ के तक आबि हाथ नहि उठेने छियै। ए, मार दे तो पर हाथ लगा। तू हमरा करे भी फजर खसबो खचराही का। जो न, जो न, घर में रहिया, जो न। हाँ, दगा। कैले लगे, कैले लगे, जो न। गीत गा। ई हमरा मारि खियावे तऽ हियो से मारि खिया अथी कर लगे। जो जो, नहीं खेबो तऽ जो। देखिए एकरा के, हमरा तऽ ओसा देलकौ। ओ सेते ना, तू मुरही के कथी बिछा देली गा आँय? जलखै लऽ के आयल छलै आ चाव चाव लाबि देलियै। देखी ने, ओहो में कते खिसियाल छै, कने समझा ने। ए, खिसियते ना, हम जे ओइ गेलियै बाटे घर बाटे कि भोरे धान काटे छै, आ ओकरा कथी पूजा करे ला राखने छियै? आउँदैन मलाई धान सान काट्न, म काट्दिनँ। त भात खाइला मात्रै आउँछ? आउँछ त, आउँछ नि, भात खान आउँदैन? आ दू दूटा बियाह गर्न मात्रै जीता देतौ, ई नहि जीता देतौ। तू बुझै छली त कला ओकरा पछा पछा लगली हैं? यो चाहिँ किन पछि पछि लाग्यो सोध न। ई चटपटी खाइत कला लहान में तिनका डरे जाइ छली ग, आ ई बेचारा धान काटै छै ग। काट्छ नि, काट्नु रहर छ त काट्दैन। ए, तोरा लाज नै होइ छौ? हम कही कनी पूछो पूछो भरि दिन हम भूखे मरि गेल छी। कहलियै तऽ दुनू गोरा मिल के अपन एगो खेत के काम म करतै। तिमीसँग यही गाली खान आएको, यही धान काट्न आएको। धान काट्न आएको, खाली सुतै लागेको छै। हो त। हैं? देखी त ई लटि गेलै ग कते आइकन, केर हरियर छलै ग, मुँह कान सुखा गेल। आकर देखी त। आ कुछो न बुझे, भरि भरि दिन रात खाली टीवी देखतौ, मोबाइल चलेतौ, दुनू मिल मिल के हम धान काटैत काटैत मरि गेल छी। आजकलको जमानामा मोबाइल नचलाएर के धान काट्न आउनु त? ए, तोरा दिमाग नै छलौ कनिको, हैं? ए, दिमाग सुन बाकी त लबे पंकज कर भैया, के। तू झगड़ा से कनि हमरा मुक्त कर देना। मुक्त कर देबै। जखन जाइ छै लाल बुआर कतऽ जाइ छै? नहि नहि भैया, आबै छी आबै छी, इएह करै ला जाइ छै बुआ। हँ, कैंपस में वालू पढ़ जाइ छी। ओहने भऽ गेलै तऽ ओकरा सल्टियावन और तू पेट्रोल ढाले लेल हँ। ले ठीके छै, आब ओकरो समझा बुझा के ओकरो जनकै दै, बेचारा काटै छै, भूख लगै छै। दिन देखी तऽ साँझ पड़ि गेलै ग, आ कहै छै भोरे से काटै छलियै ग, भूख नहि लगै छै ओकरा? हम केहन गेलियै, हम तऽ चलि गेलियै कने देखै लए हँसुआ तसुआ मे धार छै कि नहि, गेलियै आब बाजार। ओकरा छोटकी कनिया कनि खाली सीरियले देख। म त टिभी नै हेर्छु, खाना बनाउन मलाई आउँदैन। देखै छी कुछो नहि सीखऽ सुनतै। पड़तै। ओकरा नहि कहली भात पकाबै ला तऽ तोरा हे पकवल त। पहिला बिहे गर्नुभन्दा अगाडि त घरमा कोही पनि छैन भन्थ्यो, अहिले चाहिँ घरमा यस्तो के हो यो? हँ हँ, तोरा कहने से कहलकौ पहिले है। मलाई मात्र चुप किन भन्ने नि, उसलाई पनि भन न। कुछो नहि करै छै तऽ चुपो नहि रहबै? म बस्दिनँ। चुप कतै न? से कैला चुप रह तऽ नटुआ नचतौ। ले सुन, आब करी तोहर खाना पकबै ला सीख। झगड़ा म सिक्दिनँ। ओ सिखतै, आब ओकर नया छै ताहि दुआरे। आ तू ताकि खेतै तू तऽ बाहर के तू तऽ गाम घर के रहै छौ, ओ धीरे धीरे सिखतै ने। ओ तो ने ठंडा तो सकाले कल के देतो, तू तानिया काटे ला खाना पकेतै। बुझली? झगड़ा नहि कर, बुझली? हँ बुझि गेलियै। हँ ले बुझलियै, हम बोझा लगे घर जाइ छियै तऽ भनसा कऽ के राखने रहियै, नहि जे करो रवि तऽ हँसुआ लगे घेंट काटबा दुनू के, हँ मिल के जो भनसा कऽ के हम राखियै। जाइयो तोरो के चलि। खिसिया गेलौ, भनसो करै ला सीखू न। मलाई सिक्नु छैन, तिमी आफै गएर भान्सा गर्ने।